बच्चा हमहूँ झूठ रहलियै। बोलतै देखे छले हुआ पर छी हाँ। बस है की एकरा किया मारल तब सही छथिन हाँ। हैं? एकरा किया मारल तब सही छथिन दोसर के बच्चा के नीक नीक कहलकै तऽ एक बात बताबा कते नीक घास छै एनी आ ओनी कहैत रहै छै माय हमर काटा दो माल कटौनी माल या जे खायत भरि पेट से नहि एते मेहनत से घास काटे। सैया के साथ मरैया में, मरैया में है, बड़ा मजा आई रजैया में है। सैया के साथ मरैया में, मरैया में है, बड़ा मजा आई खेतवा में चल गे। बाप रे। के छिया ये? के छिया? मगर छिया छिया हम छी सूरज बाबा। ओ रमजतना के पोता है, रमजतना के बाप। बाप। हाँ, सूरज बाबा छियै। चलूंगा। हाँ, सैया के साथ मरैया में बड़ा मजा आई खेतवा में। आय, हम अहाँ संगे कतऽ जाउ? है, खड़ी में। हाँ। चलूंगा। अहाँ अपन देखै छियै। है, चलूंगा, होतै। कथी होतै? है, कुचुर कुचुर होतै, चुम्मा अरे, चुम्मी। खाली कचरे मुचरे पे ध्यान लगा है। हमरा जा, हमरा घास काटे दू, जा। है, चलूंगा है। हमर माल ओनाहिते उपास पड़ि जायत। ए, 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 गाना सुनाइए। हम ओना नहि जा। है, नहीं नहीं, चलूंगा। ना। है है, चलूंगा चलूंगा, है, चलूंगा। सैया के साथ मरैया में बड़ा मजा आई खरौरी में। अच्छा हे, सुनू ना। हाँ। कहलियै की, हाँ। हे, एकटा मोबाइल कीन दियौ ने, हमरा मोबाइल नहीं। मोबाइल? हाँ, तब चलो। मोबाइल चाहिए? हम पैसों देब। दिअ ना पहिले तब जा। है तो चलूंगा, हाँ, चल। हाँ, चलूंगा। पहिले चलूंगा। दिअ। चलूंगा, वो गाछी में चले छी। तऽ दिअ ना पहिले। अरे, कुचुर कुचुर होके तब ना, चुम्मा उम्मा देबै तब ना। हाँ, चलूंगा वहाँ 500। में आबै छै। 500 रुपयो देब, मोबाइलो देब, चलूंगा। आ नहि देब तब? आ देब। ना, आपके बात पे विश्वास आ नहीं। तो खरौरी में होता है, सैया के साथ मरैया में बड़ा मजा आई खरौरी में। चलूंगा, चल। पानी बीर कहीं के डेन फुट के छे नहीं, हमरे साथे जेबे। तो तोरा साथे नहीं जाऊ तो केकरा साथे जाऊ? चल ये। की भेल? ए, सुनू ना, हमर पैर ठोकै छै, थक गेलियै। हमरा एक काम करू ना, हमरा गोदी उठा लू ना। नहीं ये। गोदी उठा लू ना। कोई देखबो नहीं आ करे। कोई देख लेते तब? अरे, गोदी में कहाँ कोई देखता है? अच्छा। उठा। ए, ये ना रहू ना। नहीं नहीं, हाँ, हाँ, उठा। हाँ, चलू। बाप रे, बम, बड़ा मजा आबै छै। आरो। हाँ। एमे ठीक चल छी की? हाँ हाँ। जब मोचिया ना। हाँ हाँ हाँ, मजा आबै छै। हाँ, आबै छै, बोल के रुका मंगल। हाँ। चाचा के कॉलेज जा छै। मजा आबै छै। आइए। हाँ। मजा मजा आबै। हाँ। बाप रे बाप, देखियौ बुढ़वा के किरदानी। ई के है रे? हाँ। ई के है रे? के की बोलो गे बुआ? हाँ, की कर छले एकरा साथे हो? पुछिए ने बुढ़बा। हाय, का कुछो करे छै गे? तो नहाय की बाबूजी। की आइ छले, यहाँ कर छले। बाबूजी, हिनका ई उम्र में नीक लगै छै ई सब कारनामा करै छथिन जे? नहीं ये। हाँ? हाय, बात करे छै ये। बात करै छलखिन हाँ। सबटा स्पॉटे पर ई पाछू पाछू बच्चा हमहूँ झूठ रहलियै। बोलतै। देखे छले हुआ पर छी। हाय। हाँ। बस। है की। एकरा किया मारल तब सही छथिन? हाँ। हैं? एकरा किया मारल तब सही छथिन? दोसर के बच्चा के नीक नीक कहलकै तऽ एक बात बताबा। हाँ। तोरे कोती लाज शरम नहीं लगे? बूढ़ भए जाइ छै, नाक लागल जाइ है। ये। हाँ? बउआ, बात करे छै ये। बात कर छले। के है हो? बाबूजी, बात तऽ घर भऽ सकै छलै ने। एक घर पर बात नहीं हो सके छै, पर्सनल बात छै। देखियौ, सुनियौ। ई जंगल में पर्सनल बात सुनियौ। होते, देखे जंगल के राय बाय कह देलके, एते दूर के की केलके नहीं भाई के? साहब, आइ घर में नहि रहबौ। नहि बुझलियै, हमर बेटा के मोन खराब भऽ गेल छलै तऽ 10,000 रुपया देने छलहुँ हे, दै आयल छलियै। बाप रे बाप, ई तऽ ऊ छौड़ा है कल मगिया जे लंडा में नाच करे से। देखियो, बाप रे बाप। अरे, कोनो छौरी मौगी रहते तब बुझती के कि बाबू छौरी मौगी साथे असमझ करे। जात केहन ई छौ? तऽ छौड़ा लाज नहि होइ छै? हाँ? चुल्लू भर पानी में मोगियावा छै। ना। खाबे सब के हम खराब लायक कऽ के नहि रहली, आ बुढ़बा बाप रे। चलल हज के। चा, हमरा किस्मत में मोगियावे मिल गेल। देखा तो ई छौड़ा नहीं है मुँह, देखा तो छौड़ा नहीं है। बाप रे, देखा तो ई छौड़ा है कन गे। हम कहै छी तखन से घोप तन मौगी छी कोन। देखियौ, आ बुढ़बा के नेने जाइ छै, इएह ने घर घरारी उ अथी करवा लै, लिखवा लै। सुन ना, आइ के बाद बुढ़वा के छोड़े दै छियै। कहबै जो उहे छोरा साथे तू आइ समझ करिया, जब छौरे से तोरा मन लगे तऽ छौरे के साथे सटल रहिए। चल चल छ चल। केहन बाप यऽ अहाँके? हम की करिए, देखे में लगे छोट खुट्टी के आ काम करे एकदम बड़का के। चलो हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी, आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।